टाइम देने धान रहे, काटे भेटबो जो, भेटबो धान मगर आर नहि काटि भेटलै के आ एखन तक। चलि है सवेरे आब घर भेटतै आ कि हमर की साथियो करतै? आबे वाला है, आब रास्ता में ओहो होतै। यहाँ फुलवार में खाना ये चल एलियै? हाँ हाँ हाँ, अभी बाप तऽ रे, आ अबिते काल्हि छी। काल्हि जे टाइम देने रहियै तऽ कतऽ चलि गेलियै? लेट भऽ गेलै, बाबूजी बहुते काम में लगा देलखिन, खेती पथारी आइयो अपने कोनो है। काम में लगेने यऽ? हाँ हाँ, कहलकै आइ पूरा काटि के नहि अभी जा हमरा हम लेट। कहलियै कि एतै तऽ बढ़िआँ से आइके बैठ कऽ गप सप करबै। बैठू ने। चलियै। बैठू ने, एखन कहाँ बाबू- कोई है? बाबू बैसू, के बैसू। दीदी को अबे में लेट लगतै ना, तार तक बतिये छै। धान थोड़े तऽ काटि देलियै हन सोह ले, बुझलियै? कनियो काटि देलियै ने। परसू। बाबू कतेक लाम कहलक अबै छै? 2 3 4 बजे तक एतै। ए ओहि लए तब बुझलियै कोनो काल्हि तऽ टेंशन बस। नहि छै, कोनो टेंशन हँ। नहि छै। हमरा तऽ वहें पर डर छल से आवाज सुनलियै सही से कि नहि सुनलियै, एबै कि नहि एबै। हम बड़ी देर से 2 घंटा से खेते में घूम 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 करै छियै, से पता अहाँके रास्ता हम खोजिते छियै आ ओन्ने से बाप रे, हमहूँ हम तऽ एलियै। काल्हि आबि कऽ एहिठमा बैसल बैसल दुपहर से साँझ पड़ि गेलै, हम घर चलि गेलियै घुरि कऽ। हाँ बाबू नहि हमर है एलियै। ना, से बुझियौ बड़ा टाइम हरमोट है। अहूँ तऽ छै ने, टाइम दए दै छियै, एबे ने की करैत रहै करियै, छै। बूढ़ सूढ़ नहि है आ ओकर बात नहि करबै तऽ की कहतै? देखै छह, एके गो बेटा छियै, ओकरो हमरे लए करै है आ हमरा कोनो चीजके कमी नहि। एना सुनू ने, कहै छी एकदम भगवती कृपा से 50 बीघा कते खेत दिन है एना खेती। सुनू ने, कते ने एना नहि चलतै लोक बस। बुझै नहि छै। देख कोइ देख जेतै तऽ गाम घरके लोक समाजमे तऽ की कहत, बुझै नहि छै। बस। एहिसँ बोलू अपना मम्मी पापाके कहि कऽ बियाहे शादी कए बस लिअ ने। अबै है ना एबरी, बुझिए ने, काल्हि नहि तऽ परसू डायरेक्ट कहिए देबै से बाबू हो, एना एना दिन राति है जे हम हमहूँ तऽ शादी बुझै करब। छै अहाँके भाय मसगरे छै, अहाँके धन सम्पत्ति यऽ। कोनो कमी नहि, ताहिमे तऽ कोनो कमी नहि। आ हमरा कोनो हमहूँ भगवान कोनो खराब बहुत छी? देन है। खराब छी देखैमे ना बाप रे, कनि दिन से हम अहाँ तब जिंदगी रहतै ना तऽ नाम हटने हटब हम ना अहाँके छोड़ि सकै छी हम। अपनो के दुनू गोरा रहबै ने तऽ सब ना पहिने से ने एकदम। मिलान छै। हाँ हाँ, बाप बाप रे। आ बियाह संगम हेतै तऽ अहाँके की हेतै की नहि नहि होतै हेतै से तऽ भगवान जानलक। आब होबे करतै, सब कुछ होतै, भगवान खुशी खुशी हमरा रखतै घरमे तऽ एकदम। कोइ नहि छै, एकटा मम्मी छै, जब प्रेम पप्पा कऽ छै, लेलियै मात्र ना तऽ एकदम घरोमे निभेबै। नहि रहै छै। हाँ, एकदम निभेबै, 7 जन्म तक अहाँके नहि डर साथ छोड़ब। एहि बातमे तऽ लड़कीके ने डर होना चाही, अहेँ डराइत रहै छी। की करबै, आब एके गो बेटा छियै, बाबू है हमर लटपटाहे वाला, ओकरो बात करनाइ जरूरिये है। आ कहने रहियै धान काटि कऽ टाइम बचतौ तऽ छोपिए है, आ ई आधा कोला छोपि कऽ ई कतऽ गेल छै नहि गेल छै, हमरा तऽ थाहे ने लगै छै। मंगरुआ छै रे, कोने गेलै छौड़ा? अंगना ने चलि गेलै खाय पिए लए। देखी तऽ पात जे केना केना राखने छै, एकोटा सोझ कए कऽ जा काम कहै छियै सएह करै लए कनिए कनिए लए छौड़ा कए दै छै हर बार हर बार। कतऽ गेलै नहि गेलै था नहि लगै छै। आब बाबूजी के अबे के टाइम भेल जाइ है आब। एना सुनू ने। हाँ। हमर तऽ बियाह शादी तऽ भए गेल यऽ। हाँ हाँ। आब अहाँ जाउ ने, दोसर कए लेब अपन, लेकिन नहि तऽ रास्ता नापू, बुझलियै? अहाँके हम टाइम देन छली से ई रुकब। के छियै हो? टाइम पर अहाँ नहि ई केलियै। छौड़ा तऽ एकरा ताहि संगे दुआरे हम देखै छियै कहलहुँ। गप आब सप हमर मारै बियाह छै, शादी भए गेल छै, आब कोनो हमरा चक्कर तऽ नहि चलि रहल छै? ओहो बात तऽ ठीके है। जाउ जाउ, छौड़ा के दोसर बियाह रास्ता करे के हम जाउ। टाइम कहने छियै जे एवरी डे कए देबो, कोन चक्कर? एक बेर जा कऽ के छियै उ लड़की? तऽ हे चलि चलिए जेबै। तब। अरे के छियै रे मंगरुआ? हाँ बाबू। ई के कखने छियै? हाँ, ओ बस। ओ गाँवे से आयल छलै कोइ होतै। के हम हेतै? अभिये एलियै हन, पूरा काटि आर के एलियै हन। नहि नहि, से तऽ बुझलियै तू हाँ। एलही, लेकिन ई के छलै जे तोहाँ जे बैठ के एहन घनिष्ठ एहि जंगल मे? ओ गाँवे घर कोन के छलै। चक्कर चला रहल छी तोहारो? पियास आर लागल छलै तऽ बैठ गेलै ओ आके। के आबि के बैठ गेलै? उएह ओ गाँवे मे नहि रहै है ओहि टोला मे। हाँ। हाँ, सएह छलै। ओ कथी लए एलै एहिठिना, की कारण? आब प्यास आर लागि गेलै, देखै छौ वृक्ष रौद कते उगल है। नहि तऽ नहि, हमहूँ हम कहलियै ई जाइ पूछै छियै छियौ जे एहि सौंसे अथीमे कतौ कोइ हम लोगके देख नहि रहल छियै, फेर ई लड़की आ तू कथीके गप सप करै चली? कोनो चक्कर तऽ नहि चला रहल छी? नहि नहि, हम अभिये आबिते छियै तुरत आ तोहूँ पहुँचलह हन, देखते छह ने काटि के कते आइ खेत के युग पसारलियै छै हन। खराब, लोग तोरा कखनो कुछो मे फंसा सकै छौ। हैं जो हो, हमरा शादी बियाह मे 2 लाख 4 लाख टका भेटत सेहो तू आइ काल्हि हम देख रहल छियै गाम घर मे खास तौर से एहिना नहि भऽ बुढ़ेबा रहल छै। बाबू, तोहर नाम एकदम ऊँचा केन छियै, नहि बुढ़ेबा एकदम। देखही, एहि सब मे नाम प्रतिष्ठा नहि बढ़ै छै, जहाँ तक बाप माय के नाम डूबिए जाइ छै। बाउ, हमरा आरके एकटा खानदानी लोग छी, बहुत बढ़िया छी, चारि टोलमे चिन्हैया लोग, बजबै छै, जाइ छियै, बिना हमरा से कोनो काम नहि होइ छै। ताहि दुआरे एहि चीज सबमे नहि पड़। नहि पड़बै साफे नहि। हम तोहर कहल नहि करबै तऽ केकर कहल करबै? हाँ हम चल साफे ओर नहि अथी कहल करिया करबै एकदम। धान तान ठीक है, काट चल। हे तो हो केने गेला, चलि जा के छिया। उ चलि गेलै, चलि लोग गेलै, चल। देखतै की कहतै संसार में? बाप रे, ओते हत्ता टपि गेल हन हो अभी। सब प्रतिष्ठा भला सवाल ठीक छियै। है, चल। आ, गेलै उ। हाँ, उ चलि गेलै। उ रहतै कथी लए? हम कुछो केलियै हन थोड़ी? किछो नहि तू केली, हम नहि ओ केलियै बुझै किछो। छियै, लेकिन एहि गाँव समाज के लोग देखतै की कहतै अखन से कहतै। ए तोरा हम पठल छलियौ रे जननेटवा रे। की भेलै? की भेलै? की भेलौ? की की मार नहीं, की केलकै से हम बुझै छियै ने। ये हम- ओ बाबा, कुछ करबहो, हम नहि कुछ करबहो, छोड़ दऽ ए, हमरा। की करै छी? हमरा छोड़ दऽ, आब नहि हम कुछ करब। कल जोड़ै छी, हमरा छोड़ दऽ, आब कल जोड़ै छी, आब नहि करब। गलती भऽ गेल। नहि हम कान एहन पकड़ि कऽ काम? उठि बैठ करै छी, आब नहि कहियो करब। जीवन में ले छोड़ दे, छोड़ दे, आब नहि करबै। कलंक लगा के छोड़ कहियो देलही नहि तू। करब आब। ए बुढ़वा, कहियो नहि करबै आब, समझा ई दी। काम कोन छियै? चल। ई लोग ई चौरी चाचर में लोग देखते चारू भर के की कहते? इज्जत बर्बाद कर दो तू। हे के तऽ सुनै छोड़ नहि दे, छियै। छोड़ दे, छोड़ दे, आब छोड़ दे। कलिया ना, आब हम कहियो नहि किछो करबै, केकरो किछो नहि हम कहबै। ऐसा ना प्रतिष्ठा बढ़े वाला छै। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। नहि आदमी नहि कहिया। हे कहियो नहि, हम गोर लाग, कहियो नहि जीवन करबै। में बुढ़वा चल, खत्म। ई चीज नहि छियै। कहि नहि करू किछो। ककरो कुछो नहि कहबै। हैं? ककरो कान पकड़ ले, कान बिसरि पकड़ जेबही ने दिन से। ले, ले, छोड़ दे गो। बड़ साफे? बड़ मार ले, छोड़ दे। हमहूँ मारल लेब बड़। ए तोरा हम चल उठ। ले, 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 तू तू भाग, तू भाग, बुझै छै रे।